लड़का कुमार छै कि शादी भेल रहै एकरा? तब तऽ ठीक छै। मिलानी छै, गप सप देखै छै ने, होइ छै अखनियो गप सप होइ छै। मिलानी पूरा छै, रिश्तेदार छै। भैया के सर, भैया के एकरा बहिन के बहिन की एकरा बहिन के ननद। आब एहिसँ कते रिश्ता बढ़िआँ होइ छै? बहिन छियौ, दही दाना मे तऽ बहिन छै। हमरा अगर 50,000 उड़ि जेतै बहिन के बहिन, हमरा आरके बहिन छै, कोइ सर पटिए नहि करै ठीक है। जकरा नसीब मे जे छै। हमरा आरके बियाह एना होना चाही, बेटी छियौ, खतरा सीर के आदमी। भैया बढ़िआँ भरल हूँ ने। तब फ्रेश कन्या लागल। बढ़िआँ सुतरि गेल। चलो भैया। कोन जाइ छी आब? कते पहाड़ उतरि गेलियै नीचा। हम तऽ गिरियो जेतियै नीचा। मधेपुरा। ओ, मधेपुरा कतऽ के छियै? एकरो ओते रहै छै। पूरा पूछ पाछ नहीं के लिए महीना पकड़ लिया। ओ अंदा ओते रहै छै। कतऽ? ओतऽ टूल टैक्स? हाँ, भाग भूख नहीं छै, भागैये वाला छै। एना मे एक दो तीन भाई खोजैत रहियै। सिमन का ऑर्डर भाव होता कम से कम 25 किलो लड्डू क्या है। नहीं है, भागे वाला सीन नहीं छै, उ भागे वाला नहीं छै। भैया, मुंह धोइया। ए ए, साइन करी जा। भट सिन्हा। हाँ। कतऽ अहाँ घर सिगियो ई सिगियो? हाँ। यही सिंह। अपने परिचय छियै तऽ हमरा सर। नहीं, छोड़े के हमरा लागि कनी के जान पहचान। और घर कतऽ भेला? हमर मम्मी ससुर। ओकर कटहरा। अच्छा, आबू जल्दी। हाँ, ओ रहता नहीं आन ना। पहिले भाई बियाह करी।